खटगर मिठगर बोल सुनावे, घर घर गहनक दीप जलावे। सब दिन लागे जेना दिवाली, सब दिन लागे जेना दिवाली, लागे जेना होली, हो हुक्का लोली, हो हुक्का लोली। हर हर महादेव। नमस्कार दर्शक लोकनि, महाशिवरात्रि के उपलक्ष्य में अपने सब हुक्कालोली दर्शक के बहुत बहुत और बहुत बहुत शुभकामना। अपने सब अहिनाइते हमर सबके हुक्कालोली चैनल देखैत रही और ओहिके लाइक शेयर आ सब्सक्राइब करैत रही। जँ सब्सक्राइब करबै, लाइक करबै, शेयर करबै तऽ अपनेके नीकसँ नीक आओर बेसी बढ़िआँसँ बढ़िआँ कार्यक्रम लऽ कऽ हमसब अपने सब लग जरूर आयब। ई हमर सबके हुक्कालोली टीमके ई वादा अइ। तऽ चूँकि आइ एकटा बहुत शुभ दिन अइ, तऽ एहि शुभ दिनमे हम चाहै छी जे एकटा छोट छिन चुटकुला कैरिकेचरसँ अपने सबके किछु गुदगुदा दी। तऽ बात एना रहै जे एक दिन हम जाइत रही चौक दिस चाह पीबला, देखलियै खट्टर काका के एगो बिलाई के नहबैत रहे, बिलाई के नहबैत रहे। आ की कहू, माघ महीना रहे, जाड़ से देह हाथ थर थर कपे। ओहन समय में खट्टर काका खूब के बिलाई के जही से धो धो के मजि मजि के पानी लऽ लऽ के जही से नहबैत रहे। हमरा दया लागि गेल। हम कहली, यौ काका यौ, एतेक जाड़ छै, एहि जाड़ में अपने की कऽ रहल छियै? ई बिलाई के धो रहल छी, नहा रहल छियै, ई तऽ कठुआ के मरिए जेतै। एतबे बात पर की कहू दर्शक लोकनि, खट्टर काका हमरा पर खिसिया गेलखिन आ खिसिया कऽ कहै छथिन, रे हाँ रे, बिलाइ कहाँ दन मरि जाइ छै, बेसी फुटानी नहि कर बौआ, नहि तऽ बेपानी कऽ के धऽ देबौ। हाँ रे, रोज हमर धिया पुता पोता पोती बेटी पुतहु सब ओहि बिलाइके नहबै है धोइ है, से मरबे नहि करै छै, आ आइ हम धोबै तऽ मरि जेतै। तऽ भगलै कि नहि भगलै एतऽसँ? कक्का के ई बात सुनि कऽ हमरा चोट लागि गेल दिलमे। हम की कैली, चुपचाप आगाँ बढ़ि गेली चाह पीबला। 10 मिनट के बाद जब हम चौक पर से चाह पी के अयली तऽ देखै छियै कक्का माथ पर हाथ धऽ कऽ बैसल, आगाँ में बिलाइ मरल। हम बुझि गेलियै, हम बुझि गेलियै जे एतेक जाड़ में बिलाइ के धोलकै यऽ नहेलकै यऽ, बिलाइ कठुआ कऽ मरि गेलै। मुदा काका तऽ हमरा बेइज्जत केने रहथि। हमहूँ सोचली जे इहे मौका है, इहे मौका है, काका के किछु कहि दै छियै। हम कहली, देखल ह, देखल ह, मारि देलकै बिलाइ के, मारि देलकै बिलाइ के। कहै छलियौ ह तोरा, कहै छलियौ ह तोरा जे एतेक जाड़मे नहि धोहो बिलाइ के, नहि नहबहो, नहि नहबहो, नहि धोहो, होशियार बना गेला हा, मरि गेल बिलाइ। ओहि पर काका कहै छथिन, रे बौआ, रे भतीजा, रे ये बिलाइ के धोलियै या तऽ कहाँ मरलै ग? रे एकरा तऽ धो कऽ गाड़लियै या तऽ मरि गेलै ग। दर्शक लोकनि, जँ अपने सब एहने एहने नुनगर चहटगर मिठगर खटगर बात हंसी मजाक देखऽ चाहै छी तऽ अपने सब हुक्का लोली चैनल के जरूर लाइक करी और हम सब और नीक से नीक संदेशमूलक प्रहसन लऽ कऽ कॉमेडी लऽ के अपने सब समक्ष अयबे करब, अपने सबके देखेबे करब। एहिके लेल अपने सबके हमर सबके हुक्का लोली चैनल के लाइक शेयर आ सब्सक्राइब करऽ पड़त। धन्यवाद। हो हुक्का लोली, हो हुक्का लोली।